एकरा यहाँ छोड़ दियो, हमरा मारे के त हमरा मारू, लेकिन एकरा छोड़ दियो। हाँ। एकरा कुछ कर सकै छी। छोरा छै रे रे। हां माय। खाना खैली? हां, खा लेली। कतऽ के तैयारी भऽ गेली? कहलियो आबै छै कनी दोस्त से भेंट कऽ के। सब दिन ई दोस्त संगे जाइ छै आ 200 400 500 जे घरमे रहै छै सब लऽ जाइ छै। कहिनो बुद्धि नहि छौ तोरा? घर पर खाउ नहि छौ, कान पर बीड़ी लऽ के घूमै छै। अरे दोस्त है तो दोस्त से भेंट करे ला नहीं जेबै? ओनाहे तो बाहर से एलै हन। दोस्त से बाहर बाहर से अलै या भीतर से अलै ओ हम नहि बुझै छी। 2 दिन 4 दिन 5 दिन पर जाइ छी, भेंट मुलाकात कऽ लै छै, पान पुड़िया खैलक चलि आयल। आँ, आ तू पाइ लऽ लऽ के कतऽ जाइ छै? देखी, दोस्त यार के साथे रहै छै तऽ खर्चा करे पड़े। कहियो दोस्त खर्चा करे, कहियो हम खर्चा करै छियै, दुनू मिला के चले पड़े है ने। आ तू टेंशन नहीं ले कोनो चीज ओकरा के। सबके कमा के दिया वाला छी, आ तोरा के कमा के दिया वाला छु? तू छी ना, जब तक हमर माय जिंदा है, तोरा हाथ हमरा माथा पर हो, कोई चीज के टेंशन नहीं है, दिक्कत नहीं, बुझली? जो हमरा लेट जल्दी भऽ रहल, हम चलि जा अइहे। रहल छियौ। एकर तऽ किछो समझे मे नहि अबै छै। एकरा कहिनो टेंशन नहि छी कि घर पर घर नहि छी, किछो से किछो ई सारा दुआ करे। छुपाए प्यार मगर दुनिया को पता चल। तुम्हें पता है ए गुलशन। अभी तक नहि एलै, कतऽ रहि गेलै? बुझाइ छै फेर आइ एकर माय हल्ला गुल्ला नहि तऽ करऽ लगलै कि की। कनि काल आओर देख लै छी, नहि एतै ने तऽ चलि जेबै घरे। कते देर से इंतजार करै छी? कते कालसँ नहि करै छी। हम तऽ सोचली फेर आइ अहाँके मम्मी अहाँके पिटलक आर की। अरे माय कथी, माय तो ओनाहिते मना करैत रहै कि कतऽ जाइ छी, की करै छी, नहि करै छी, लेकिन मायके मना करै से थोड़ी हम मानि सकै छियै। एहि दुआरे कि हमर दिल और दिमाग सब कुछ तऽ अहेमे बसल है ने। तऽ छै। अच्छा खैर छोड़ू, गार्जियन अपन काम करै छै, हमरा सबके अपन काम करऽ दिअ की। सुनू ने, हमरा कभी कभी डर होइत रहै कि आखिर कब तक हमसब छुपि छुपि के भेंट करैत रहब। हम तऽ कहै छी कि चलू कतहु भागि चलै छी आ शादी बियाह कऽ लै छी दुनू आदमी। अहाँ तऽ हमरा मुँहके बात छीन लेली। इएह कहैवला तऽ हम अहूँके छली, किएकि देखियौ एना मिलला जुललासँ कहियो कोइ धऽ लेतै, पकड़ि लेतै तऽ दुनू आदमीके प्रतिष्ठा चलि जायत। वही बात ने। आ की? दोसर बात कि दुनू गोटा एक गाँव घरके रहैवला छियै। काल्हिके डेटमे पता चलतै, अपना गाँव घरमे तऽ जानबे करै छियै कि एगो लड़की ओहि बीचमे पकड़ायल रहै तऽ ओकरा मारि देलकै। तऽ हम नहि चाहै छी कि अपन दुनू गोटाके प्यार मोहब्बत एते पर खतम हो जाय। हम चाहै छी कि अपन दुनूके प्यार मोहब्बत जे है ने हमेशा हमेशाके लिए अमर रहै। रहबे टा करतै अगर अहाँके दिलमे हमरा लेल जगह रहतै। हमरा दिलमे जब तक अहाँके लेल जगह रहतै तऽ प्यार कोइ नहि तोड़ि सकै छै। तऽ ताहि दुआरे अहाँ पर हमरा पूरा भरोसा है, विश्वास है। कोइ धोखा तऽ नहि ने देबै? ए यो, प्यार के लिए कोनो खेलवाड़ नहि केलिए। अहाँ ले तऽ पूरा दुनिया जहान से लड़ि सकै छियै हम। और धोखा, धोखा के तऽ कभी सपनों में भी नहीं सोचब। चलो, हमारे पर पूरा विश्वास है, ठीक है। नजर के सामने जिगर के पास कोई रहता है वो हो तुम, नजर के सामने जिगर के पास कोई रहता है वो हो तुम। हमेशा अहीं रहै छियै। और हम ही रहबै, कोई और नहि एतै तेसर बीचमे। सुनू ने। कहू। कोई देख लेतै तऽ फेर बहुत अथी भऽ जेतै, तऽ हम जाइ छी, ठीक है? फेर काल्हि खुना आयब भेंट करै लए। हमरा तऽ अहाँके छोड़ि कऽ जाइके नहि मन होइत रहैए। अरे ओहो हाल हम ले नहि बुझै छियै गाँव समाजके केहन अथी है। ठीक छै। ताहि दुआरे की। सुनू तऽ, अयबै ने फेर? हँ, काल्हि फेर भेंट करब। आ ई नहि, आब लेट करबै अहाँ तऽ फिर हम कहियो नहि आयब मिलै लए। नहि नहि, टाइम पर चलि आयब, टेंशन के लै छी। ठीक छै। ठीक है, बाय। बाय। जाइ छियै टोला पर, बहुत दिन गेला भऽ गेलै। सुनत ने। की कहू ने? आइ हिनके खोजै छलियै, बुझलियै? हमरा कोनो काज छलै की? हँ, का बिना काज से ककरो कोइ खोजे है से? कहू ने। कहत ने। कहलियै ने कि जे हमरा घरमे किछु नहि है, बुझलखिन? तऽ कनि पैसा दैतथिन तऽ किराना वाला सामान सब अनतियै, बुझलखिन? जे घरमे ककरो रहै छी तऽ अपना नसीब से, आ ककरो कहै छी जे खजानामे बिलमती लागि जाइ छी तऽ अपना नसीब से। अहाँके ने कोनो कमा के दिअ वाला है, ने खोटा के दिअ वाला है। कोन अहाँके 5 गो रुपैआ देत से कहू पहिने। देखथुन, एना जे बजै छथिन तऽ किया हमरा नहि कहै कमा खटा के तऽ हम अपने कमायब, एहन बात नहि बाजौथ, बुझलखिन? आ लोक के लोक मदद नहि एकटा करै छै। बेटा रहे सेहो तऽ एहन कुकर्मी निकलल जे समाज काट के गाड़ देलक। हाँ, आ दोसर के तेसर के मंगने फिरै छी, नहि देखू, कहै एहन छी। बात जब बोलै छै तऽ हमर बेटा कुकर्मी रहै आ काटि कऽ गाड़ि देलकै समाज के, तऽ ओकरा नीक नीक हेतै? आ ई सब कहलखिन जे ई गलत काज नहि केली। तऽ गलत केने रहै तैं ओकरा साथ एहन केलक। कोनो राजा हरिश्चंद्र रही तऽ ओकरा आरतीये लोग उतारैत, बुझली? तऽ आरती उतार। पाइ दै छियै ने राजा के, हिनका नहि कहै छी। हमरा जे लोग दूसरे से कहै छै अपन जान काट। हुनका से पाइ दियौ ने, पाइ दियौ ने, पाइ दियौ ने। ए? लगै छै कि ने तकर मरघटिया पर से मुखिया जी प्रणाम। प्रणाम प्रणाम। कतऽ जा रहल छ? हमहूँ खेते तरफ जा रहल छलहुँ एम्हर। हौ। की बड़ी बेचैन देखै छी अहाँके? हौ, बेचैन तऽ हम की कहियऽ, आब गाममे लोक हमरा मानैए जी। कतहु कोनो तरहके बात होइ छै तऽ हमरे बजा कऽ, आ हम जे किछु कहै छियै तकरे लोक मानै छै। जी, तऽ अहाँ तऽ मुखिया जी छी, तऽ अहाँके बात मानबे करता ने? नहि केना मानता? आ लेकिन हमरा किछु दिनसँ जे छै मोनमे एकटा धुक धुकी अछि। की? अरे ओ चुगली नहि छ? हाँ, चुगली हाँ, मौगी। हाँ, चुगली मौगी, हाँ। हाँ, ओकर बेटा जे किछु केलकै ताहिमे तऽ डिसीजन हमही देलियै। हाँ, अहीं देलियै रहए। हमही देलियै ने। हाँ, हाँ। तकरा बादे ने ओकरा पर कोनो कार्रवाई भेलै। कहऽके मतलब हमरा मोनमे होइए कि कहीं हम गलत डिसीजन तऽ नहि दऽ देलियै। जखन हमरा देखैए मौगी हाँ। तखन थूक फेकैत रहैए। ओ भऽ सकै है अहाँके मिस्टेक भऽ गेल होइ, कहीं गलत फैसला दऽ देने होबै। नहि नहि, एहन नहि नहि ने भऽ केलियै, सकै। हाँ। नहि नहि, गलत हम तऽ आइ तक गलत ककरो संगे करबे नहि केलियै। हमरा हमेशा ई मोनमे होइत रहैए कि कहीं हम गलत, हमरा देख कऽ जतऽ देखत मुँह एना कऽ कऽ लेत, हँ, बुदबुदाइत गारि पढ़ैत निकलि जाइए। हम ओकरा नहि किछु कहै छियै, जर जनानी जानि कऽ। आब कह गाममे कोइ गलत करतै तऽ ओहिना हम जे अहाँ डिसीजन मुखिया लेबै छी ने, तऽ डिसीजन देबे करबै अहाँ। नहि तऽ ओहि पूरा सही गाम समाज बर्बाद भऽ जेतै ने। हाँ हाँ हाँ। तऽ उएह हमरा कनि मोनमे तऽ, आओर गाम समाजमे हमरा सम्बन्धमे कोनो गलत बात नहि ने फैलल छै? नहि, से तऽ अभी हल्ला गुल्ला नहि यऽ अभी कोनो तरहके बात। हाँ। जे मुखिया जी तऽ नीके फैसला करै छथि। सुनू, आ कतहु का कोनो बात सुनबै हाँ। तऽ हमरा आबि कऽ कहि देब, अहाँ हमर अपन लोक छी ने। हाँ हाँ मुखिया जी, ई बात तऽ है। अच्छा ठीक छै, ठीक। ठीक छै तऽ जाउ। ठीक छै, जाउ। भानस उनस कऽ देलियै, छौड़ा एक भोरे जे निकलै छै कतऽ रहि जाइ छै। खाना कतऽ बनि चलि गेलौ? जाइ छै रे? आ जेबो करै छै तऽ समय से चलि अबै छै लोक। आब दोस्त यार के साथ मिले जुले लागै छै, खाय पिए लागै छै, तऽ आब रोकि ले तऽ कथी करियौ, लेट तऽ भऽ घरमे जाइ। भानस नहि करबैथिन, हम अकेला पेटला किछो नहि करती। अच्छा, तोर खाना बनायल हम खा लेब, आरो कुछो तू कैला हमरा मानू कि कोनो हम लड़की छियै? रे आँय, लड़का छियै, लड़का कतौ जेतै घूमते फिरते तऽ तू टेंशन लैत रहै देखी, छै खाली। लड़का चाहे लड़की, इज्जत ककरो बराबरे होइ छै रे बाबू। बनाबऽमे बहुते समय लगै छै, लेकिन बिगाड़ऽमे पल भरमे बीत जाइ छै। जनै छै तो जाइ छै, हमर करेजा डोलैत रहैया जे की करबै नहि करबै, कतऽ जेबै। सीधा मनके छै, कोनो छौड़ा मोड़ा फंसा देतौ कतऽ, की करबै? तू टेंशन नहि ले, तोरा हमरा पर विश्वास हो कि नहि? तोहर उ तऽ बेटा हमरा उ हमरा भरोसा हाँ, है तऽ कि हमर तोहर- बेटा एहन गलती किछु नहि कऽ सकै छै। हाँ, आ कभी करियो नहि सकै छै, बुझली ने? हाँ। तू हमरा पर भरोसा रखने रह, तोहर बेटा ऐसन कोनो कदम नहि उठेतौ जैसे तोरा इज्जत प्रतिष्ठा के ठेस हाँ, तऽ पहुँचतौ। बौआ रे, इतना ध्यान रखिए तू। चल, आ जाइ छै घूमऽ फिरऽ तऽ समय से चलि आयल कर। ला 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 ला। एनाहिते होई। जा, की हाल ये चाची? की हेतै से कहू। अभी देखियौ, हमरा घर में नहीं कुछ है तो कोई समाज वाला हमरा दऽ एतै से पहिले कहू। ई बदर नहि, से खसुआ तऽ कोइ बुढ़वा जे ककरो रहै नहि। की भेल? ई घंटी बुढ़वा जे रहै, बदर खसुआ मुखिया जे है, से देखलियै हमर बेटा एक रति गलत कदम पर लात उठेलकै तऽ हमरा बेटा के काटि देलकै। से कहू पहिले, तरहारा खून के गाड़ि देलकै। अखन हमरा घर में किछु नहि है, ओहि ललिया से मांगलियै हन। तोरा कहैया से नहि हौ, बेटा नहि हौ, तोरा भीख मंगनी छै, तोरा के देतौ लऽ कऽ? अहीं पहिले कहू तऽ हम आब कतऽ जेबै? ई नहि गलत बात एहि है, बुढ़वा के समाजके आगि तऽ देखैके लगेबै चाही। नहि? एहि बुढ़वा के अपना बेटी पुतोह के नहि हेतै, अपना बेटा के नहि हेतै से पहिले कहू। एनाहिते कोइ काटि कऽ गाड़ि देतै कतौ, जते हमर रुआ जितबेबे कल केलै, छै बौआ ओकर तते, रूले नियम बुझलियै कानूने ने? अलग टाइप के मुखिया है। अब कुछ से कुछ करे तऽ अब की करबै? ओकरा तऽ फॉलो करे पड़तै, ओकरा बात माने पड़तै, लेकिन अहाँ ई सब सब गलत है। अहाँ सब समाज में रहि कऽ एकरा किछु नहि करै छै, मुखिया के काटि कऽ गाड़ि देबै तऽ नीक रहत, बुझलियै? एखन हम भूखल मरै छी तऽ हमरा आबै है देखै ला ओ ककरो खसुआ बोले के हिम्मत होय सारा ओकरा धुआ आगे? बड़की बा बुढ़वा से कहू ना। बताओ, लेकिन गलत है, एना नहि होबाक चाही। समाज के आदमी सबके देखे के चाही, बुझलियै? एखन देखियौ, हमरा किछु नहि छै, हम केना कऽ की करबै नहि करबै से मोन खराब से यऽ, बुझलियै? आ चलू, की कहै ठीक छै, छी? हम विचार करै छी जी। होने से अयो चाचा, सुनू सुनू। हाँ, की भेल? अयो, ई नहि है अंगूरी भाभी? हाँ। ओ देखियौ, ओकरा ई जे घंटी बुढ़वा है से की कहा देल कहै छलै, ओकर तऽ ओना गलती केने छलै तब सजा देलकै छै। मुखिया जी ना? मुखिया जी। मुखिया जी, हाँ। हाँ, से देखियौ केना आब ओकर अलगे रूल नियम, अलगे कानून, आब ओ बतेनही है। हाँ, तऽ मुखिया जी हमरा भेटल छलखिन, हमहूँ अच्छा। खेत देख लए जाइ छलियै तऽ तखन एना एना बात छै जे देखियौ, हम तऽ सही फैसला कऽ देलियै हन, लेकिन हमरा देखै जे से थूक फेकै छथिन, गाली दै छथिन, भनभनाइ छथिन, तऽ ई ठीक बुझाइया? हम कहलियै, अहाँ तऽ मुखिया जी छियै गाँवके, एहि तरहके बात तऽ नहि हेबाक चाही, अहाँ तऽ नीक फैसला केने हेबै। वएह तऽ दिक्कत है, देखै छियै। वएह तऽ बात हम कहि रहल छी। आब अहाँ सब नजरमे जे भी कहने होता। समाजमे गलती करे ओकरा तऽ सजा देबाक चाही। देबाक चाही। तऽ ओ मुखियो जी एक तरह से सहिए कहै, बुझलियै? हँ। कतऽ चललियै? एम्हरे चललहुँ हन, कनि दोकान दिस चललहुँ हन। ठीक है, कनि ओकरा मिलत तऽ कहबै। कतऽ रहि गेलै, कते टाइम लगा देलकै से नहि जानि, कते देरसँ इंतजार करै छियै। आइए देतै ई फूल, देबै ओकरा। आबि गेलियै, लिअ अहाँके लेल। I love you. सब तऽ गुलाब दै है, गेंदा दै है, लेकिन आइ अहाँके हम घिउराके फूल देलहुँ हँ। ओ गुलाब से की कम छै ई? नहि, से तऽ बहुते। अच्छा चलो। सुनू ने, कहली कि कोइ आबि देखलक नहि ने? नहि, कोइ नहि। किया, किछु भेलै? देखू ने, हमर माय हर हमेशा कहैत रहै, तू कहाँ जाइ छी, की करै छी, एना करै छी। आब हमरासँ नहि रहल जाइ है। चलू, दुनू आदमी निकलि चलै छी आइके आइ। सुनू ने, तऽ ई बात अहाँ हमरा पहिले ने कहिती रहए। कमसँ कम घरमे हमरा मायके किछु गहना जेवर छलै, ओहो तऽ लऽ लितियै। हम अपन पापाके किछु पैसा देखलियै हन रखैत रातिमे, तऽ ओहो सब तऽ लऽ लितियै। ओना कतहु भागबै? खाली हाथ हमहूँ छी, खाली हाथ हमहूँ छी। कोइ ठाढ़ो हुअ देत? अरे तऽ अखन नहि भागब, नहि हेतौ तऽ अहाँ घर जायब, ठीक है? सबटा कपड़ा लत्ता पैक कऽ लेब, हमहूँ सबटा कपड़ा लत्ता राखि लेबै आ तकर बाद दुनू आदमी शामके निकलि जायब। ठीक छै, हम अहाँके साँझमे बतायब की। आ जैसे भी हमरा पैसा कौड़ी हाथ लगतै, गहना जेवर लगतै, हम अहाँके फोन करब, तुरते निकलि जायब। एहि दुआरे कि अहाँके बिना हमरा एको रत्ती मन नहि लगै है, पता है? जेना बुझाइ कि हमरा मन छन छन प्राण बीतैत रहै, तते टेंशन होइ है आ डर होइत रहै कि कहीं अहाँ हमरासँ जुदा भऽ जायब तऽ हम केना जीबै, अहाँके बिना हम केना रहबै। बस इतने हम सोचैत रहै छी। अहाँ टेंशन नहि लिअ आओर अहाँ चिन्ता नहि करू। कहलहुँ ने, हम अहाँसँ कभी अलग नहि भऽ सकै छी। नहि हेबै ने? कभी नहि। जान दऽ देबै मंजूर छै, लेकिन अहाँसँ हम जुदा कभी नहि भऽ सकै छी। सुनू ने, शामीके तैयारी करू। अखन जाउ, कपड़ा लत्ता सीत लेब, कुछ पैसा करू, हमहूँ लऽ लेबै, मायसँ लऽ लेबै, अहूँ लऽ लेब आ तकर बाद जे दुनू आदमीके की। ठीक छै। ठीक छै। हमरा सर रहैत समाज गाममे में कोइ रहि एम्हर कऽ ओम्हर एहने टहले पंचायती। सुनऽ, पहिले हिनका घर पर गेल छलियनि हम, नहि हमरा भेट भेलै हँ, बुझलखिन? खोजै लए एना ओना नहि हमरा ताकल करू। हे, बात की छ से पहिने बाज। आइ नागिन जकाँ एना फुफकार नहि छोड़ा। नागिन जकाँ केना नहि हम उपकार छोड़ब? अखन अहाँके आँखिमे मारा फुल्ला छाड़ल यऽ, बज्जर खसल यऽ, मोतियाबिन छाड़ि देने यऽ। नहि देखै छियै एहि समाजमे की होइ छै, नहि होइ छै से? आ हमरा हमर बेटा अगर ती गलत कदम उठेलकै तऽ काटि कऽ अहाँ गाड़ि देलियै तरहारा खुनि कऽ, से बोलि कऽ। अखन ललियाके बेटा ओ गाँवके जे छौड़ी है एगो, के कहाँ छै हम चिन्हबो नहि केलियै हन, आ ओकरा लऽ कऽ अखन चोच चोच मिलाबै छै, से नहि अहाँ देखै छियै? आँखिमे मारा फुल्ला छाड़ि देने यऽ तखन। ओ बज्जर खसल यऽ। तो आब एतबे काज करै छी जे ककर एतबे बेटा काज करै बेटी छी। की करै छै, हैं? तऽ आँखि दहिने रहतै, लोक देखतै नहि? आ हमरा बेटा कथी के पकड़ि देखतै? कऽ मारि देलियै, सहियो नहि छै हमरा, के कमा कऽ हे खिएतै? मुँह सम्हारि कऽ। मुँह मुँह सम्हारि कऽ हे तऽ बाजल बेटा करतै। बेटा कुकर्म करतौ तऽ छोड़ि देबो ओकरा? अहाँ तऽ अपने हमरा बुझाया कुकर्म करै छी जे हमरा के गाँव में सबके देखा देलियै आ हे, अपन दोसर के झापै हे छियै। हमरा हमर कुकर देखार हे कऽ देलियै, तोरा बुझलियै? घर में कुकर घुसल बियाह छलियौ। बुढ़बा के, हे हमरा तोरा घर में घुसल घुसल छलियै, छलियौ। पकड़ि कऽ दाब हे देबो ओतै, बेसी बुझली ने? अथी केला राखि देबो, ततैया देबो। बुढ़बा कहाँ के रहतै, उधर खसुआ सरदुआ तखन बेटा- मारा फुल्ला छाड़े रहतन, टटीबा मरकीबा कहाँ के रहितन। बेटा उधर कुकर्म खसुआ करतै रहितन। तऽ छोड़ि देतै? कुकर्म करतै बेटा हैं? तऽ दोसर कुकर्म करै छै से नहि देखै छियै? हे। आँखिमे खोल लागल यऽ देख। चश्मा, आँय? गाम में के छै जे हमरा डर सँ हँ कोनो कुकर्म करतै? अच्छा तऽ देखियौ ने, चलू ने, देखा दै छी, तब देखबै ने तब विश्वास होत ने? नहि ककरा दिया कहू कहै ने। छी रे? अरे ललिया के जे बेटा छै मंगला, से ककरा दिया कहै छियै? अच्छा, यानी तू आब जे छै अपन बेटा के दोसर बेटा से तुलना कऽ रहल छी, सएह ने? हम दोसर बेटा से तुलना नहि करै छी, ककरो बेटा के कलंक नहि दै छियै हम। चलू, आँखि से देखा देब तब विश्वास होत ने, तब अहाँ करबै ने विश्वास? दोसर बात पर तऽ नहि करै छियै विश्वास, से यानी कहू ने। तोहर कहब छौ कि ओ ललिया के बेटा जे छै से कतौ गलत काज कऽ रहल छै? हाँ, सामने में देखा। ई एकदम नहि भऽ सकै छै। हाँ, तऽ कहाँ अरे ओ से? तऽ एकदम से दूध के धोल छै, एते नीक लड़का आ तकरा पर तो जे छै, हाँ गे, तोरे बेटा जकाँ छै। हम जे इंजाम लगेने है ने, तऽ हमर मरल बेटा छै ने, हम ओकर कसम खा के कहै छियै जे ओकरा हम इंजाम लगाबै के ओता रे बुढ़वा जे हमरा बेटा के जान से मारलकै, तऽ तोरा बजर खतो कुश्ती फुटतो कर फुट्टा बुढ़वा, बुझली? नीक नहि होतो तोरा कहियो, सातो जन्म में तू छिछियाइत रहबे। अच्छा, एकटा जेना हम बात छिछियाइ छियै आ तेनाहिते। जो ई बात गलत हेतौ तऽ जेना तोरा बेटा के गड़बेलियौ ने, अच्छा। तेना तोरा हम काटि के आ गड़बा जे बात सही हेतै तऽ अच्छा। तोरा काटि के गाड़ि देबौ, हट, छोटनी पकड़ के ओतै ए, धऽ देबौ, बुझली? ओठ नहि पकड़। तोरा किया नहि पकड़बौ? मौगी जानि कऽ छोड़ि दै छौ, अखन हम नहि तऽ भूखल एहि छी सब तऽ तू जाइ बचाइ छलै कऽ ने। चलि जेबौ। के? तोरा तोड़ देबौ बढ़िया से। ने पुरवा देखा छै दै छियौ, देखा केना हमरा छै से। हमरा पूरी सबूत देखा चल, सबूत चल चल। देखा दै छियौ सबूत चल देखा ललिया छी गोर लागै छियै आ खूब खुश रहू की बैसत ने आ बेटा कतऽ अछि अहाँके कतौ घूमऽ फिरऽ गेल होतै अच्छा अच्छा की भेलै जे अरे कथी हेतै एकरा बेटा के जे गलत केलकै आ पूरा समाज मिल कऽ जे फैसला लेलकै हम जे फैसला लेलियै आ एकरा बेटा के गड़बा देलियै एकरा जे छै से एकदमसँ मिरचाइ लागल छै नागिन जकाँ कूदै छै एकर कहब छै कि तोहर बेटा जे छह हँ से दोसर आब की कहियो हाँ हमरा मिरचाइ नहि लागल छै जे हम देखलियै हन से हम कहलियै हन ई तोरा बेटा के देखल कह कोनो छौरी संगे हाँ लटापटी फेर कहै छियनि मुँह सम्हार के बाजत अरे हम नहि बजै छियै अखन ही नहीं बाज रहल छ आ तऽ पूछऽ के लगला अरे सब देखली हम ऐ, सब कहली हम पूछऽ केकरा से? अरे भेल ने जगह पढ़ेगा ए, देखियो लगातार नहीं पढ़े छै गाड़ी अपना चलनी जगह छै देखते लोग हमरा हमरा बेटा के लोग बेटा के हमरा बेटा के बहन बजेली खबरदार किया खबरदार हमरा बेटा के काट हमरा बेटा के काट लगाबे चल अरे हमरा रास्ता पर घेर के बेइज्जत केलक हँ ये चस्की कहबै हिनका बुझाइ छिन कि हमर बेटा एहन कऽ अरे सकै छै एकरा कतबो कहलिए आ कि ओकरा बेटा सन गाँव में ककरो बेटा नहीं बेटा बेटा कहत ना जे हम गलत तऽ केल करै बेटा छी हमर विदेश में चल गेलै या कतऽ घूमी फिरी गेल छै आबिते हैत तऽ बजाउ ना है तऽ सबूत ला ना सबूत सबूत हम नहीं हमर बेटा हन या सबूत हिनका लग की छै नहीं हाँ तऽ बिना देखले आग नहीं उठाबे के चाही अरे हमरा रास्ता पर पकड़ कर लक सबसे बड़का चीज छै हमर बेटा ओहन कुकर्मी छिटते नहि छै अरे अपन बाल बच्चा के कुकर्मी छै चलि एलै तू। देख भैया दे ले तऽ रे, कतऽ गेल छलियै ई बबिया की कलका अखनी देख पेट्रोल छीट रहल हौ हिनका कहै चलिए कि दिन रास्ता पर जब तू कोनो छौड़ी संगे छलियै पुछिया के छोड़े सके हाँ? छै लेकिन छलिए कि नहीं, नहीं झूठ छलिए बाजै यौ? हौ। झूठ बाजै छै झूठ नहीं बाजै जाय चल मार दे के तोरा आगू तो हमरा बेटा के उद्वार होइ छै जाय चल मार नाच चल तोरा ए, तो ए, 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 बेसिया। अरे अहाँ सब अरे अहाँ सब शांत रहू ना तोहर नाच तो कहीं शपथ खा ले ए बौआ ए मारा शपथ खो खो मैं के शपथ अभी मैं के शपथ नहीं कहै ई जे तोरा समझ में आगि उठबै छौ हां ई बात सच छै कि झूठ छै से बात कियाकि पूरा गांव में ई ढोलहो पिटने छौ हां त पीट बना बदनाम करै छौ रे बेटा हमर बेटा चल गेलै दोसर के बेटा बड नीक हां हमरा तऽ विश्वास नहि होइया हाँ रीति रिवाज हता सब कुछ करता रे सब तू बाज ना बोले क्या नहीं चाही एगो कथी बजियो कथी सुनै ला तू सब चाहै छी कोता हमर हाँ, क्रिया की बाजियो। बात झूठ छी हां कया मैं के क्रिया हम क्रिया तिया नहि खेबो प्रणाम मुखिया है कथी के मुखिया जी प्रणाम कथी के हल्ला होइया किछु नहि नहि कोनो ओहन बात नहि छै हाँ, हाँ। हाँ अरे ई जे छै से एकरा पर एब लगेलकै आ कि हमरा बेटाके एक रति गलती देखलियै तऽ ओकरा गड़बा देलियै काटि कऽ आ एकर बेटा ई जे छै से मंगला कोनो लड़की संगे जे छै से एम्हर ओम्हरमे लागल छै ई देख लेलकै अच्छा देख लेलखिन हँ देखलियै हन बौआ बुझलियै आ से जे कहलियै हन जे एना एना हुनकर बेटा करै छै से अहाँ किएक नौकर शासन करतै खातिर बुढ़बा हमरा से लड़ै छै इहो लड़ै छै अखन सामना सामने छै सब आदमी पुछियौ जे की बात छै किया बेइज्जत करबै नहि छै देखियौ तो हमरा मुखिया बाज जी ना हाँ। अहें पुछियौ एहि लड़का के भऽ सकै वएह तऽ हमहूँ पूछै छियै अहाँ सब छोड़ दियौ। बौआ एम्हरा एम्हरा सच बाजू देखी सच बाजू गाम के प्रतिष्ठा के सवाल छै आ तोरा माय के प्रतिष्ठा के सवाल छौ आ हमरा अपनो प्रतिष्ठा के ख्याल अछि चूँकि हमरे डिसीजन पर हम जे एहि गाम में चाहै छियै सएह टा होइ छै ताहि लऽ कऽ तू सच सच बता कथी की बात सुनै ला चाहै छी इहे ने कि हम कोन लड़की से प्यार मोहब्बत करै छियै की करै छियै नहि करै छियै हँ हँ, से सोच हाँ तो हम एकटा लड़की से प्यार करै छियै वो भी गाँवे के लड़की है और आज शाम में हम ओकरा लऽ के भागहु वाला छियै हमरा देखियौ हे बुझलियै ना हम झूठ कहै छलियै कहू अहाँ अहाँ से तऽ सच बाजलहुँ तब हैं? सही ताहि सही लए बात हमरा बताउ संगे लड़ै छै बुढ़बो लड़ै ओहो लड़ै कथी कहै लए अहाँ चाहै छी कथी कहल हमरा मारि देबै तऽ मरहु लए तैयार छी अगर मारियो देबै ने तऽ कोई बात नहीं कम से मरला के बादो हमर प्यार मरत नहि गांव समाज के लोग जते भी कहे ने प्यार पर जब जब पहरा हुए प्यार और गहरा होइए तऽ जते अच्छा, अहाँ सब जुल्म सितम करबै ने तऽ प्यार करे वाला डेराइ नहि ई है तऽ पगला गेल बुझलियै ने सुनै छी बताउ हम कुछो नहि सही आब बाजै सुन छी लेलियै ने सुनू आँख खोलि कऽ आब हमरा जे कहै सुन छलियै, बौआ। बेटी पुतोहु गाम जी सब तोहर ए अहाँ चुप रहो मुंह बंद करू अहाँ एहि गामके लोक हमरा जज मानने छै बुझलियै ने एहिठामके लोक थानामे नहि जाइ छै कोर्ट कचहरी नहि जाइ छै जे हम डिसीजन करै छियै सएह सही होइ छै ओकरा बेटा के गलत देखलिए तऽ जे सजा भेटलै ओकरा सएह सजा तोरो होतै। ए रस्सी सुनू ना, रस्सी गोर खोल लागै बोल बोल। अहाँ जे कहै छी से हट, आइ सजा हेतै तऽ सब लए हेतै कि ने? मुखिया जी कथी रस्सी मुखिया जी अहाँ जे फैसला करबै होतै ठीक। बोलू अहाँ की कहै लए चाहै छी? हम गोर लगै एकरा छी। जे दशा ओकरा बेटा के आब केलिए एहन नहि करब। वएह सजा एकरा लेल हेतै। मुखिया जी, जिंदा आब गाड़ि दै के। हाँ जिंदा, हाँ जिंदा गाड़ि दै के छै। कोदारि हम ए, कोदारि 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 ला कोदारि। हम आके गोर कोदारि लगै लए छी, आब एहन ए, नहि। जाओ हमर जाओ। सुनू ना, हमरा एकेटा जिए के सहारा छी, आइ के बाद अरे तो ओकरो ने एकेटा जिया के सहारा छलैया। ए, ओ कोदारि लाग गेलै। तू कथी लए अहाँ कतौ से रस्सी लाउ। सुनू ना। ए, ए, रस्सी छौ। लिअ, कानून ए छै, रस्सी सब कतऽ लए छौ? कानून छै। देखियौ ने एकरा घर पर मे हेतै, देखियौ। जे गोटा लए नहि कानून छै, सब देखियौ। लए कानून छै। बुझलियै मुखिया जी? हमरा लग कानून एक बराबर छै। हाँ, देखू तोरा जादे हाथी नहि करू, बुझलियै ने? चलू, मिलल प्यार केलियै, प्यार कोनो गुनाह नहि केलियै। अहाँ घर में चोरी केली हन? ए अहाँके बेटी से प्यार केली, अहाँके बहिन से प्यार एहि केली? गाम में प्रेम आ ई सब करनाइ जे छै ने, हाँ। हमरा जीवे जियलाउ नहि अरे छै। जब तक लोग जिंदा रहते तब तक प्रेम करते। प्रेम करते हमरा गाम में नहीं, नहीं तो वएह सजा हेतै जे ओकरा बेटा के बेटा। बाप, हाँ, वएह सजा करियौ अहाँ। देख लियौ, फेर कहै छी हमर हाथ छोड़ि दियौ। अहूँ बुझि चल पकड़। सुनू ना, गलती भऽ गेलै, छोड़ दियौ हमरा। कहै छी हमर हाथ छोड़ि दियौ, फेर कहलियै एकर अंजाम बहुत बुरा हो- बुरा होइत छै जे। प्यार गोर पकड़ने रहियै, सब चीज केने रहियै। बंद करा। छोड़ि देने रहियै। पड़ै छी, छोड़ दियौ हमरा बेटा। मुखिया जी जे फैसला कऽ देलखिन उ देख लिअ मुखिया जी। अरे कानून छै तऽ सब लए अभी में कानून छै, जाइ गोटा छी, लए के मारिए कानून छै। बुझली ना? हाँ आ छौड़ी कतऽ छै? छौड़ी के बजाबियौ ने। छौड़ियो के बजबै छियै। हाँ, छौड़ियो के हाँ, बजाउ ने। छौड़ियो एतै, ओकरा केना छोड़ि देबै? हाँ। ए ए, जल्दी आ रे। ए ए, करिया कतऽ रहि गेलौ? हैया केते कोदारि प्यार करे वाला के हम मारबै जान से? बारह। केते प्यार करे वाला के मारबै जान से? अथी बनै छै, प्यार केते बनै प्यार छै। करे करे वाला के मारबै अहाँ के ने लगै छै पैदा तऽ। लेते। पहिने ई बता जे ओ छौड़ी के छौ? छौड़ी के छै? छौड़ी के छै, गांव के छै, ओहि टोला के, और के छै? के ककर बेटी छै? नेंगरा के बेटी। नेंगरा के बेटी। जो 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 पकड़ के ले आ, दुनू आदमी जो, दुनू आदमी जो तुम पकड़ के ले आ। कोन दिन देखा पड़ैया? जखन हमरा बेटा के काटि कऽ गेल तखन किया ने सब आदमी कहलियै? ए चुप, मुंह बंद केने रह। जेना हम तऽ मुँह बंदे ए केने मुंह छी। बंद केने रह। हम कहाँ बाजै छी? कोने जे कते प्यार करे वाला के काटबै अहाँ। बाप रे बाप, पूरा गाम कहै छलै एकरा संबंध में बड नीक लोक छै। ए? हम कहै छलियै तऽ हमरा गारि पढ़ै छलियै। ए मुंह बंद केला। हम केना मुँह बंद करू? सजा दऽ रहल छियै ने। हैया भैया मुखिया जी भागै छलै छोरी, जखने देखलियै के धोचिया तोरे देखियौ, हमरा बेटा देखियौ। हमरा संगे। अकरो वएह सजा दी। और कोई नहीं अरे। भेटलौ, और कोई नहीं भेटलौ तोरा हमरे बेटा से। बाप के तऽ एकटा टांग छौ ने, नेंगरा के बेटी, नेंगरा के बेटी सौंसे गाम में लोग केने फिरै छौ, आ तोरा दूटा टांग छौ। हाँ तऽ ताल मात्रा देखबै छी। यौ मुखिया जी की कहै छी तऽ नाक कटवा देलकै ई, बुझली? नाक तऽ कटवाइए देलकै। एकरो बान्ह, बान्ह। एकरो बान्ह, एकरो बान्ह। वएह में दुनू के बान्हू। दुनू के बान्हू। बोल। ए, छोड़ बान्ह। दियौ, ओकरा छोड़ दियौ। कतऽ तू हमरा भागि जे गेल? करे के करबै, प्यार छोड़ दियौ मोहब्बत। मुखिया जी। हैया हैया बान्हू सब। ले एकरा यहाँ छोड़ दियौ, हमरा मारे के तऽ हमरा मारू, लेकिन एकरा छोड़ दियौ। हाँ, एकरा कुछ कर सकै छी प्यार की बुझलियै? बान्हि देलियै। सुनू ना, गुड़ किरबा होइ छै ने, एकोटा बचि जाइ छै। हाँ तऽ पूरा जे छै से घिनेने रहै सुनू छै। ना, के गोर लगै छै, एकरा दुनू के गांव से बाहर कऽ दियौ, लेकिन मारियौ नहि। गाम से बाहर कऽ देबै? मुखिया जी रूल एक होबाक ताकि चाही। मुखिया के पूरा गाम जे छै कारी आ चून लगा कऽ पूरा गाम में घुमेतै? हैं? नहि आइ अरे, यहाँ नहि हेतौ। अहाँ से देख लियौ बुझि लियौ। मुखिया जी, अहाँ जे कर रहल छियै ने से नीक नहि करै छियै। छोड़ियौ भौजी। गरीब डर होइए गरीब तोरा। एकर दिन डर के किया डर होतै? किया डर होतै? प्यार के लेल कोनो गुनाह नहि केलियै, ककरो घर में चोरी नहि केलियै। तोरा पहिले पता होबाक चाही कि ऐसा प्यार के तऽ इहे चोरी सजा करती की होय गाँव में। सजा जे हेतै, मर जेबै दुनू जान। अच्छा एकटा काज कर, सुन सुन सुनू। अखन तोरा हम सब 2-3 मिनट समय दै छौ, जते प्रेम करऽ के छौ तते कऽ ले, कियाकि हाँ 2-3 मिनट के बाद हाँ प्रेम करे वाला के ना हाँ। समय के जरूरत नहीं पड़े छै। अहाँ की चाहै छी जे हम सब मरि जेबै तऽ प्यार नहि करबै? अरे मरि जेबै करिहा नहि, ने, एहि गाम के मरि जेबै ऊपर तैयो जाके प्यार करबै, हमरा ठीक से कते छै, पैदा ठीक छै, लेतै। ठीक छै। मुखिया जी, अरे प्रेम करिहा, लेकिन ऊपर एक जाके बात करिहा। कान खोल के सुन लिअ, हे, जे आदमी खाइ दुनिया के खो। न्याय दै छै ने, अरे खाइ ओकरे देखो घर ने। में 12 गो छेद रहै छै। हैया मिल गेल। हाँ, समझ गेलियै? एकर सबके प्रेम वाला रामायण दिन नहि आइ के सुनै। नाम की कटे वाला यऽ। हमारा के खिस्सा नहीं सुने के, जिंदे दफना लो, सीधे गाड़ दे। जहिना हमरा बेटा टेंशन नहि ने के लिअ, तेनाहिते करू। कम से कम साथ जी नहि सकै छियै तऽ साथ मरि तऽ सकै छियै ने। मरबे करब। बस भऽ गेलै, कोई बात इतिहास के पन्ना पर तऽ नाम लिखे देबै। हाँ, एमरे खोल, एमरे खोल, एमरे खोल। हाँ, हाँ। दो प्यार करे वाला के कम से कम नहीं देलकै। कते के मारते प्यार आइ तक ने मरले हन। हमरा गाम में, हमरा गाम में ई भाई के बियाह केनाइ, लव करनाइ, ई सब ई नहीं, गलती एकदम नहीं। मुखिया जी का अहूँ के घर में आवे वाला में ना 12 गो छेद है। ई छोड़ी देख लवन लवन कर है शुरू मुखिया जी, छोड़ी के शुरू पहले ना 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 उंगली करू आके छोड़िया के बैलट खत्म करू ओकरा। माइकिए के तू किछु नहि बजबही। एकरा छोड़ दियो, हम कहै छियै एकरा छोड़ दियो, एकरा कहै छियै छोड़ दे। छोड़ि के दे, मार मार। ले।